नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। के चंडा वृंदा सैनी नगर पालिका में ट्रैक्टर दुर्घटना, 2 गोटे के मृत्यु। धनुषा के कुर्था में विद्यालय तोड़ल गेला बाद विद्यार्थी सबसे सड़क पर पढ़ाई, वडाध्यक्ष आ प्राध्यापक बीच आरोप प्रत्यारोप। जनकपुर धाम के अंतर्राष्ट्रीय स्तर में पहचान कराबय युवा सभक नया प्रयास, इंटरनेटक माध्यम से विजिट जनकपुर अभियान शुरू। जनकपुर में नेकपा अध्यक्ष प्रचण्ड से देल गेल अभिव्यक्ति पर बहस, केंद्र आ प्रदेश बीच द्वंद्व बढ़ावा खोजल गेल राजपा अध्यक्ष लालक आरोप। आ एफसीयू 19 महिला चैंपियनशिप छनौट, नेपाल आइ भारत संग खेलत। अब समाचार विस्तार से। दैलेख के चामुंडा वृंदा सैनी नगरपालिका वार्ड नंबर 3 के भुवाटा कुरे में काल्हि राति भेल ट्रैक्टर दुर्घटना में चालक सहित 2 गोटे के जान गेल अछि। जान गुमौनिहार में चामुंडा वृंदा सैनी नगरपालिका वार्ड नंबर 4 के 29 वर्षक चालक नरेश शाही आ वार्ड नंबर 3 के 19 वर्षक मनीषा शाही के जान गेल प्रहरी बतौलक अछि। चामुंडा वृंदा सैनी नगरपालिका वार्ड नंबर 6 स्थित पादुका नदी से बालू ल क चामुंडा माध्यमिक विद्यालय जाइत रहल भे 1 त 3742 नंबर के ट्रैक्टर दुर्घटना भेल प्रहरी कार्यालय दैलेखक इंचार्ज प्रहरी नायब उपरीक्षक ठाकुर प्रसाद पोखरेल जानकारी देलनि। ट्रैक्टर चालक घटनास्थले में आ मनीषा शाही के उपचारक लेल दुल्लू ल जेबाक क्रम में बाटे में जान गेल स्थानीय खगेन्द्र बहादुर थापा बतौलनि। जनकपुर धाम उपनगरपालिका वार्ड नंबर 21 कुर्था में राजनीतिक विवाद आ घिचातानी के कारण छात्र छात्रा सब सड़क में पढ़ब बाध्य भेल। स्थानीय सरकार गठन भेला बाद भेल गति पौने सड़क विस्तार आ एकर बाद शुरू भेल विवाद से धनुषा के कुर्था के छात्र छात्रा समस्या में पड़ल अछि। सड़क विस्तार क्रम में राजर्षि जनक मामी के देवाल तोड़ल गेला बाद विद्यालय के प्रधानाध्यापक वीरेंद्र यादव अभियानक रूप में आंदोलित बनल अछि। काल्हि ओ डेस्क आ बेंच सड़क में लगा क विद्यार्थी सबके पढ़बैत सांकेतिक आंदोलन केलनि अछि। एम्हर वडा अध्यक्ष रामेश्वर महाशय सड़क विस्तार क्रम में तोड़ने देवाल सहित विद्यालय से पुनर्निर्माण के लेल अपना तैयार रहल बतौलनि अछि। ओ अपना विद्यालय के पुनर्निर्माण के लेल तैयार रहलो पर प्रधानाध्यापक यादव किछु राजनीतिक दल के बहकाव में आबि आंदोलन कर रहल आ विद्यार्थी सबके सेहो गलत रूप में प्रयोग कर रहल आरोप लगौलनि अछि। हेड मास्टर के जाके कहियो वीरेंद्र यादव के जे अपने राजनीतिकरण स्कूल में नहीं बनैयो, अपने वार्ड अध्यक्ष से संपर्क में रहो, वार्ड अध्यक्ष के जितने सहयोग करे पड़ते स्कूल के लागे हमरा पत्र दो, पत्र के आधार पर हम जाके मेयर से आ उप मेयर से सहयोग लके हमरा जितने करे पड़ते हम तीनों आदमी मिल के करे के लागे हम 24 ई राजनीति की करी है। खट्टर पोखरी एगो उत्तरवाई टोला खट्टर पोखरी नाम है, खट्टर पोखरी ले अपने के 11 कट्ठा जमीन है, मरखल्ली छलै, एहि मरखल्ली के कब्जा करे के लागी, कब्जा तो कहिए ले ले है, अखन तो नाप नक्शा से छुटियाल जाए कि सब जमीन निकल जाए। वीरेंद्र यादव व्यक्तिगत कैले कब्जा करे चाहे से वीरेंद्र यादव के स्पष्टीकरण पूछल जाए टीवी पर। वडाध्यक्ष महाशय प्रधानाध्यापक यादव मेयर आ उप मेयर के सेहो नहि मानि क ओकर सब ऊपर मुद्दा द क राजनीति क रहल सेहो आरोप लगौलनि। एम्हर प्रधानाध्यापक यादव वडाध्यक्ष शाह रातारात विद्यालय देवाल तोड़ने आ विद्यालय के सुधार में कोनो तारुकता नहि देखौने आरोप लगौलनि अछि। ओ अपना नहि भ क विद्यार्थी सब अपने सड़क में पढ़ लागल दावी केलनि। बच्चा सबके रोड पर पढ़ाबि रहल हम सब नहि पढ़ै छी, बच्चा सब सब फुर्त रोड पर आयल छै कि बैसाख के पहलो हफ्ता में विद्यालय के रात के 12 बजे डोजर लगा के वार्डाध्यक्ष के योजना में वार्डाध्यक्ष स्वयं अपने खड़ा भ के भटकायल गेलै और अभी तक एक कोई किस्म के व्यवस्थापन पुनर्स्थापन के बात नहीं भ रहल है। हम सब बच्चा के नांगो बिल्डिंग में पढ़ाबि रहल छियै, जाहि पर से बच्चा खसि सकै छै, मानवीय क्षति भ सकै छै, कंपाउंड वाल नहीं छै, बच्चा सब रोड पर जाइ छै, ओहिमे ठोकर लागि के बच्चा सबके मानवीय क्षति भऽ सकै छै। पूर्ण बच्चा सब धुओ धूला से पूरे बीमार छै और ई सारा समस्या के कारण आब जाड़ा मौसम बच्चा ओहि बाहरो बिल्डिंग में नहीं रहि सकै छै। आ एकर कोनो पक्ष नहीं भेला कारण हमरा सबके बाध्यता बच्चा सबके सफुर्त रोड पर आयल छै, हमसब सपोर्ट कयने छी। वडाध्यक्ष महासेठ प्रधानाध्यापक यादव ठेका दऽ कऽ देवाल तोड़ने आ ओहि के बाद एमाले विरोधी पार्टी सभक उकसाहट में राजनीतिक शुरू केने आरोप लगौलनि। एना कऽ दू पक्षक विवादक कारण बाल बालिका मुँह में मास्क लगा कऽ सड़क में पड़ब बाध्य भेलै। विद्यालय विद्यार्थी सब सड़क में उड़ल धूल कारण समस्या भऽ रहल बतौलक अछि। स्कूल तोड़ि देने है, गरीब के बाल बालिका धिया पुता सब पढ़ै छलै, आब ओकरा सबके पढ़ाइमे बहुते दिक्कत भऽ रहल है। तो इधर से गाड़ी जा रहल है तऽ बहुते आवाज सब आ रहल है, ओहि दुआरे हमरा सबके दिक्कत भऽ रहल है। ओहि दुआरे हमसब आन्दोलनमे उतरल छी अहाँ, जैसे कि हमरा सबके स्कूल जल्दी भन्दा जल्दी निर्माण कऽ दी। कक्षा 10 मा पढ्छु, यहाँ चाहिँ हामीहरू रोडमा उत्रेको छ किनभने हामीहरूको स्कुल भत्काएको छ र त्यहाँ स्कुलमा हामीहरू पढ्दाखेरि धेरै डिस्टर्ब हुन्छ। यहाँ हामीहरूको रोडमा धुला खाइरहेको हुन्छ र हामीहरूलाई पढ्नमा धेरै डिस्टर्ब हुन्छ। ट्रक बस आउँदाखेरि यहाँ हामीहरूलाई धेरै डिस्टर्ब हुन्छ सर। गर्मी के समय में केनाहु का पढ़ौला पर जाड़ में समस्या हेतै दबाव देब सड़क में पठन पाठन कयल गेल प्रधानाध्यापक यादव बतौलनि अछि। जनकपुरक पर्यटन धार्मिक सांस्कृतिक विकासक लेल जनकपुरक युवा सब आगू आयल अछि। जनकपुर में पढ़ि लिख कऽ देश विदेश में विभिन्न क्षेत्र में कार्यरत युवा सब भिजिट जनकपुर नामक वेबसाइट संचालन केनाइके संगे अंतर्राष्ट्रीय स्तर में जनकपुर के डिजिटल पहिचान करेबाक अभियान शुरू केलक अछि। विदेशी पर्यटन सबसँ इंटरनेट में नेपालक विषय में खोजला पर सगरमाथा, पशुपतिनाथ, लुम्बिनी सहित के देशक धरोहर सब मात्र प्राथमिकता में अयला से आब जनकपुर एहि क्षेत्रक महत्व के सेहो इंटरनेट में प्राथमिकता में आनबाक लेल अभियान शुरू कयल गेल ओ सब बतौलक अछि। तपाईँहरूको कारण भिजिटरको बारेमा अरूले बुझ्छन्, यहाँको संस्कृतिको बारेमा यहाँको मान्छेले पनि बुझ्छन्, यहाँको संस्कृतिको बारेमा नेपालका अरू भागका मान्छेले पनि बुझ्छन्। त्यसपछि यहाँका जुन हाम्रो पब्लिक अफिसियलहरू हुनुहुन्छ, हजुरहरूको कारण सायद बाटोहरू राम्रो बन्ला, बिजनेसहरू अझ कस्टमर फ्रेन्डली होला। त्यसैले म धेरै धेरै आभार छु। कर फॉर नेपालक अगुवाई में शुरू भेल अभियान में अपन टेलीविजन सहितक संस्था सबक सेहो सहकार्य रहत। 2020 साल धरि में 15 साल पर्यटक नेपाल आनबाक नेपाल सरकार महत्वाकांक्षी योजना में सहयोग करबाक उद्देश्य सँ सेहो अभियान शुरू कयल गेल युवा सबक कथन अछि। भिजिट janakpur.com release गर्दैछौँ 2-4 पर्सि शनिबार, त्यसैको लागि चाहिँ हामीले प्रेस मिट गरेको हौँ। हामीले चाहिँ यो एउटा हाम्रो यो अभियानले चाहिँ कसरी स्थानीय पर्यटनको विकास र हाम्रो जनकपुर क्षेत्रको आर्थिक विकास गर्न सकिन्छ भन्ने कुरालाई चाहिँ मध्यनजर राखेर यो अभियान सुरु गरेको हौँ। नेपाल सरकारले 2020 चाहिँ नेपालमा 15 लाख टुरिस्ट भित्र्याउने भनेर चाहिँ एउटा अभियान थालेको छ। त्यो 15 लाख आउने मान्छेहरूलाई सकेसम्म धेरै मान्छेलाई जनकपुरसम्म ल्याउन सक्ने एउटा प्लेटफर्म क्रिएट गर्न चाहिँ हामीले खोजिरहेको हो। अपन ठामके मौलिकता आ ओकर विशेषताके प्रचार प्रसार करो हरेक जगह जते ओकरा से संभव हो। तऽ हमसब किएक तऽ अखन आधुनिक युगमे जीव रहल छी आ इंटरनेट एकटा अपने कहबै तऽ सबसे शक्तिशाली हथियार अपना सबके हाथमे छै, जैसे कि हमसब संसारके आइके दिनमे सूचित सूचना प्रकाशित कऽ सकै छियै। तऽ इंटरनेटके सहयोग से हमसब अपन जगहके इजिली प्रमोट कऽ सकै छी। आ ई काज मात्र कोनो एक्सपर्ट अमित जी सन एक्सपर्टे मात्रे नहि कऽ सकै छै, ई हम कऽ सकै छी, अहाँ कऽ सकै छी। अपन टेलीविजनके लोकेट करैके लागि हमरा अमित जीके आवश्यकता नहि पड़लै, हम अपन मोबाइलमे अपने लोकेट कऽ देलियै, अपने फोटो घीचके अपने राखि देलियै। तऽ ई सब किछु एहन जनरल चीज भऽ गेल छै कि आइ जकरा हाथमे एंड्रॉइड फोन छै आ इंटरनेट छै ओ बहुत कुछ कऽ सकै छै, कंटेंट डेवलप कऽ सकै छै अपन जगहके। अभियान अन्तर्गत जनकपुरक महत्वपूर्ण स्थल सब मिथिला आर्ट, संस्कृति, मिथिला परिकार आ भोजन भ्रमण में होबयवला खर्च सहितक सम्पूर्ण विवरण सब राखबाक आयोजक जानकारी करौलक अछि। त्यही भएर 8वटा मेल स्टुडेन्ट्सलाई हामी ट्रेन गर्छौँ कि कसरी डिजिटल फुटप्रिन्ट कुनै आफ्नो ठाउँको डिजिटल फुटप्रिन्ट कसरी बढाउने हैन, फोटोग्राफी युज गरेर, फेसबुक युज गरेर, गुगल युज गरेर आफ्नो ठाउँलाई कसरी ग्लोबली रिकग्नाइज गराउने भने हामी त्यो ट्रेनिङ दिन्छौँ। अनि यो वर्कसपको पनि गोलहरू छ हाम्रो। हामी जुन जनकपुरको मेन मेन ठाउँहरू छ त्यसको गुगल म्याप्स, सबैले गुगल म्याप्स त सबैलाई थाहै होला हजुरहरूलाई, गुगल म्याप्समा हामी बढीभन्दा बढी इन्फर्मेसन राख्छौँ जनकपुरको जति इम्पोर्टेन्ट ठाउँहरू छ त्यसको। अब जसरी सपोज तपाईँहरूलाई कुनै बाहिर कुनै ठाउँ जानु छ, न्युयोर्क, सिडनी, इभन थाइल्यान्ड भनौँ न, थाइल्यान्ड त बजेटमा छ सबैको, थाइल्यान्ड पनि जानु छ भने if you go online and you try to find something Thailand, Bangkok यदि तपाईँ टाइप गर्नुहुन्छ भने त्यहाँ कुन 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 ठाउँ भिजिट गर्ने, कहाँ बस्ने। अभियान के सार्थक बनाव अगिला कार्तिक 10, 11 आ 12 गते जनकपुर स्थित मोनास्टिक स्कूल में एक सेमिनार से आयोजना कयल जायत, जाहिमे करीब 10 गोटे जानकार ब्लॉगर सबसँ जनकपुर के युवा सबके प्राविधिक विषय में प्रशिक्षण देल जायत। अभियानी युवा सब अपना सब जनकपुर धाम उपमहानगरपालिका आ प्रदेश सरकार संग सेहो अभियान में समन्वय कर चाहने बतौलक अछि। समाचार में व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग राष्ट्रिय जनता पार्टी नेपालक उपाध्यक्ष विशेष चंद्र लाल नेकपाक अध्यक्ष प्रचण्ड संघ आ प्रदेश बीच द्वंद्व बढ़ाव खोजने आरोप लगौलनि अछि। प्रदेश सरकार के ओवरटेक नहि कर कहि देने निर्देशन के धमकी संज्ञा दैत नेता लाल प्रचण्ड द्वंद्व बढ़ेबाक उद्देश्य से एहन अभिव्यक्ति देने दावी केलनि अछि। काल्हि काठमाडौँ में भेल कार्यक्रम में ओ शीर्ष नेता जनकपुर जाक एना कहनाइ क मतलब द्वंद्व बढ़ेबाक नियत भेल आरोप लगौलनि अछि। ओ एना बजलासँ विश्वासक वातावरण समाप्त हेबाक आ ई सरकार बदनाम हेबाक सेहो बतौलनि अछि। किछु दिन आगा नेकपाक अध्यक्ष प्रचण्ड जनकपुर में आयोजित कार्यक्रम में प्रदेश 2 सरकार संघीय सरकार के ओवरटेक कर खोजने कहैत दुर्घटना भ सकबाक चेतावनी देने छलथि। प्रदेश 2 सरकार प्रहरी ऐन संसद पारित केने प्रति संघीय सरकार असंतुष्टि जनौलक अछि। प्रचण्डक अभिव्यक्ति के अपना गंभीर रूप लेने कहैत ओ एहि परंपरा परामर्शक रूप में मात्र नहि भऽ कऽ धमकी भेल दावी केलनि अछि। नेतालाल संघीय सरकार बेसी में प्रदेश सरकार के विखंडन आ निलंबन कऽ सकबाक कहैत ओहि के बाद अवस्था और जटिल हेबाक दावी केलनि अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक प्रदेश कमिटी सदस्य चयन आ केन्द्रीय सदस्य सबक कार्य विभाजन कर 2 सदस्य कार्यदल गठन केलक अछि। काल्हि प्रधानमन्त्री निवास बालुवाटार में बैसल पार्टी सचिवालय बैसार प्रदेश कमिटी सदस्य चयन आ केन्द्रीय सदस्य सबक कार्य विभाजन कर महासचिव विष्णु पौडेल आ सचिवालय सदस्य रामबहादुर थापा रहल 2 सदस्य कार्यदल गठन केलक अछि। निश्चित मापदण्डक आधार में प्रदेश कमिटी सदस्य चयन आ केन्द्रीय सदस्य कार्य विभाजन के लेल प्रस्ताव तैयार कर जिम्मेवारी कार्यदल के देने महासचिव पौडेल जानकारी देलनि। एहिसँ पहिने सचिवालय बैसार प्रदेश कमिटी के पदाधिकारी चयन क चुकल अछि। प्रदेश कमिटी गठन गर्ने सम्बन्धमा महत्त्वपूर्ण निष्कर्ष निकालेको छ। प्रदेश कमिटीका इन्चार्ज, सह इन्चार्ज, अध्यक्ष र सचिवको टुङ्गो यसअघि भइ नै सकेको छ। अब प्रदेश कमिटीमा रहने सदस्यहरूका निमित्त कार्यदलहरूले प्रस्ताव गरेका नामहरूलाई निश्चित मापदण्डको आधारमा हामी रुजु गर्छौँ र सचिवालयको बैठकबाट टुङ्गो गर्छौँ र स्थायी कमिटीमा लिएर जान्छौँ। यस प्रयोजनका लागि खास गरिकन कमरेड रामबहादुर थापा र मलाई कमिटीले जिम्मा दिएको छ। त्यसै गरी हामीले चाहिँ यो केन्द्रीय कमिटीका सदस्यहरूको कार्यविभाजन पनि गर्नुपर्नेछ। कार्यविभाजनका लागि पनि गृह कार्य गर्ने जिम्मेवारी हामी दुईजनाले। प्रदेश कमिटी इन्चार्ज, सह इन्चार्ज, अध्यक्ष आ सचिव चयन सम्बन्धी सचिवालयको निर्णय में वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल लिखित असहमति जनौला बाद सचिवालय बैसार प्रदेश कमिटीका सदस्य चयनको लेल प्रस्ताव तैयार कर कार्यदल गठन केलक अछि। कार्यदल पेश केने प्रस्ताव सचिवालय बैसार में परामर्श भेला बाद ओहि के स्थायी समिति बैसार अनुमोदन करत। नेपाल कम्युनिस्ट पार्टीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड पुनः भारत भ्रमणमे जाय लागल अछि। एहिसँ पहिने भादो अन्तिम सप्ताह 4 दिनक राजकीय भ्रमण कयने अध्यक्ष प्रचण्ड फेर आइ भारत प्रस्थान कर लागल अछि। दाहाल आइ भिनसर भारत पहुँच कऽ साँझ काठमाडौँ घुरबाक हुनक प्रेस संयोजक विष्णु सापकोटा जानकारी देलनि अछि। भारतक दिवंगत पूर्व प्रधानमन्त्री अटल बिहारी वाजपेयी के ई यादमे इंडिया फाउंडेशन कर लागल कार्यक्रम में सहभागी होब पूर्व प्रधानमन्त्री प्रचण्ड भारत जाय लागल अछि। फाउंडेशन सत्तारूढ़ दल बीजेपी निकट संस्था मानल जाइत अछि। शुक्रसँ शुरू होबयवला कार्यक्रम 3 दिन धरि चलत। ई कार्यक्रम में भारतक वित्त मंत्री अरुण जेटली, उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ लगायतक सहभागिता रहबाक इंडिया फाउंडेशन बतौलक अछि। अध्यक्ष प्रचण्ड एहिसँ पहिने भादो 21 में भारतक भ्रमण कयने छलथि। तहिना Indian Council of World Affair कार्यक्रम में संबोधन कर गेल प्रचण्ड महत्वपूर्ण राजनीतिक भेटघाट कयने छलथि। समाचार में फेर से व्यवसाय विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री वर्षमान पुनः सर्बिया सरकार के न्योता में बेलग्रेड प्रस्थान केलनि अछि। सर्बिया के बेलग्रेड में आयोजना होबय लागल Euro Asian energy security forum के सम्मेलन में भाग लेबा मंत्री पुनः काल्हि भिनसर ओहि this प्रस्थान केलनि अछि। शुक्र आ शनि दिन 2 दिन धरि चलयवला सम्मेलन के मंत्री पुनः संबोधन सेहो करत। यूरोप आ एशिया के विभिन्न देशक मंत्री आ उच्च अधिकारीक सहभागिता रहबाक सम्मेलन में मंत्री पुनः नेपालक ऊर्जा क्षेत्रक अवस्था आ लगानीक संभावना विषय करेबाक हुनक सचिवालय जनौलक अछि। मंत्री पुनः सँगे ऊर्जा मन्त्रालयक प्रवक्ता सेहो रहल सहसचिव दिनेश घिमिरे आ निजी सचिवालय कार्यरत शाखा अधिकृत कमाण्ड सिंह थापा सेहो बेलग्रेड गेल अछि। भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी के महासचिव सीताराम येचुरी नेपाल आयल अछि। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक निमन्त्रणा में महासचिव येचुरी काल्हि भिनसर काठमाडौँ आयल अछि। नेपाल आयल ओ त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल में संचारकर्मी सबसँग संक्षिप्त बातचीत करैत अपन नेपाल भ्रमण के क्रम में 2 देश आ 2 पार्टी बीचक सम्बन्ध के और मजबूत बनाब केन्द्रित हेबाक बतौलनि अछि। Now, which one is that main between our two parties? The Communist Party of India Marxist and the Nepalese Communists have a very long tradition, both friendship and fraternity, based on the principles of communism and the effort to convert our countries into socialist countries. So we come for mutual discussions on issues concerning both our countries, our peoples, and both our parties. So that is the purpose of our visit now. 5 days, we'll be here till the 30th, according to the program. According to program, I'm scheduled to meet the Honorable President of Nepal today, and also have. Nepal रहबाक क्रममे महासचिव येचुरी प्रधानमन्त्री केपी ओली, नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल लगायतक नेता सबसँग भेटवार्ता केलनि अछि। ओ शुक्र दिन पुष्पलाल स्मृति प्रतिष्ठानसँ आयोजना होबयवला विचार गोष्ठी के सेहो सम्बोधन करबाक कार्यक्रम रहल अछि। शनि दिन सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक चायपान कार्यक्रम में सहभागी भेला बाद महासचिव येचुरी स्वदेश घुरत। आब खेल समाचार। एफसीयू 19 महिला च्याम्पियनशिप छनौट अन्तर्गत समूह बी के अपन दोसर खेल में नेपाल आइ भारत संग प्रतिस्पर्धा करत। नेपाल आ भारत बीचक खेल थाईलैंडक जोनपुरी स्थित जोनपुरी रंगशाला में दुपहर 3 बजे से शुरू हैत। एहिसँ आगू पहिल खेल में आयोजक थाईलैंड से 3-0 गोल अंतर से पराजित भेल नेपालक लेल छनौटक संभावना जीवित राख आइ भारत संग खेलत। खेल से आगू पत्रकार सम्मेलन में बृहस्पति दिन नेपाली प्रशिक्षक हरिओम श्रेष्ठ कर आ मर के अवस्था में रहला से नेपाल आक्रमण रणनीति लेने बतौलनि। समूह का पहिल खेल में भारत पाकिस्तान के 18-0 गोल के अंतर से हरौने छल। समूह बी में भारत आ थाईलैंड के 3-3 अंक अछि त नेपाल आ पाकिस्तान अंक विहीन अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। दैलेख में चामुंडा वृंदा सैनिक नगरपालिका में ट्रैक्टर दुर्घटना, 2 गोटे को मृत्यु। धनुषा कुर्था विद्यालय तोड़ल गेला बाद विद्यार्थी सबसँ सड़क पर पढ़ाई, वार्डाध्यक्ष आ प्रधानाध्यापक बीच आरोप प्रत्यारोप। जनकपुर धाम के अंतर्राष्ट्रीय स्तर में पहचान कराबे युवा सभक नया प्रयास, इंटरनेटक माध्यम से विजिट जनकपुर अभियान शुरू। जनकपुर में नेकपा अध्यक्ष प्रचण्ड से देल गेल अभिव्यक्ति पर बहस, केंद्र आ प्रदेश बीच द्वंद्व बढ़ावा खोजल गेल राजपा अध्यक्ष लालक आरोप। आ एफसीयू 19 महिला चैंपियनशिप छनौट नेपाल आइ भारत संग खेलत। व्यस्त अपन जैठाम सम्पन्न होते पल खबर तेज नजर देखैत रह अपन टेलीविजन। नमस्कार।